कनिया, ए कनिया। कथी ने बाबूजी, की भेल? फटक सटा लिअ, घर खुलल है कल। जा, हम तऽ फटक सटाबे के भूल सटाउ। गेलियै। कनिया, नीक से बंद कऽ लेम फटक। ठीक छै, हम लगा लै छी। जल्दी सुतू, फेर भोरे उठबै मुँह राधे तोड़े के। कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण। बहुते राति भऽ गेलै। अभी तक नहीं गया, एते कि नहीं जेतै पता नहीं। जो आबे के होतै तैयो होतै, तऽ नहि जेतै। फाटा खोल है के लिए। सुन ना, खोल लिया, खोल लिया। खुलल है। खाली सटा देने छी, जल्दी आओ, जल्दी। भौजी। सुन जेतै बुढ़वा बुढ़िया, अग्नि में सुतल है। हाँ ये भौजी। हम तऽ कहै छलियै कि जानो नहि आबि आइ, एते लेट भऽ गेल तऽ। एहन बात हो नहीं सकै है, बुझलिए कि नहीं? से तऽ ठीके कहै छी अहाँ, तऽ कोनो राति नहि फेल केलियै तऽ आइ केना फेल कऽ देब? वएह बात ने कहै छियै, आइ तक हमर रिकॉर्ड नहीं है। हे कनिया। हाँ बाबूजी। देख, बिलाइ घुसल है घर में की? सुतथिन ना, हमरा नींद लागैया, घुसा देथिन, घुसलै तऽ। तऽ कथी गुबुर गुबुर केने छियै? नहीं पता, ओन्ही होतै कुत्ता उता या। चुप रहू ने अहाँ, सुतैयो नहि देब अहाँ, कते हल्ला करै छी, की भेलै? बड शौकीन भऽ गेलै बुढ़वा, देखै छी दू दिन से। आ मुँहे पर सुतै है ये, हम्म? ओकरा किया नहि कहै छै साइड में जाकर सुतै? केना हम कहबै, ओकर अपन मन है। कहै छै गर्मी लग अथी गर्मी लगैया घरमे, ताहि दुआरे घरमे सुतै छै। खैर छोड़ू ना ओ सब बात के। भौजी ये, हमरा हाँ हमरा अहाँ जे है बड नीक लगै छी। आ हमरा, हम तऽ ससुरा बसलियै यऽ तऽ अहीँके मुँह पर ना, अहीँके प्यार पर ना, नहि तऽ हम कोनो सएह पर कि सास पर कि ससुर पर। अहाँ नहि रहितै तऽ हम ससुरा थोड़े ने बैसती। जहिया से अहाँ एलियै हन तहिया से ई कुमरका देवर के पैत अहाँ राखि लै छियै। लेकिन ये बौआ। कहू ना। अभी ना हम अहाँके पैत राखि लै छी, आ जहिया बियाह होइत ना, जब अहाँके अपन घरवाली आयत ना, तहिया तऽ हमरा हालो समाचार नहि पूछब, घुरो कऽ नहि आयत। पता भऽ गेलौ हन हैं रे, ओकरा छोड़ि देबै लेकिन अहाँके हम नहि छोड़ि सकै छी। जाले बियाह नहि भेल ताले कहै छियै, छोड़ि कहाँ दिन दै छी। हम देखो ना, विश्वास करू हमरा पर, हम ओहन आदमी नहि छी हैं। अच्छा ठीक छै, तहिया बदलबै ने तहिया हम अहाँके याद छियै, करब। भैया फोनो करै है आइ? कहै तऽ है 10 बेर दिनमे, मुदा ओ। बातो एको बेर कऽ लेतियै तब ने, डाँटि डाँटि कऽ काटि देली। आइ। हाँ। कनिया। हाँ माय। आर ससुर अहाँके पानि पीथिन, लोटा कतऽ छै? लोटा है या घर में लऽ एलियन भूले भूले में। पानी दऽ कऽ बचबे बुढ़िया के। सुनू ना। कथी कहै छी? हम दऽ दै छियै पानि। बाप रे बाप, चीज देतै बुढ़िया। बात नहि बुझै छियै जे केहन केहन लोकके तऽ हम तुरते जे बुधू बना दै छियै। हाँ। नहि, हमरा डर लागै छै, हम किछु सुनि जेतै तऽ की कहतै? हम पानि बढ़ेबै आ यहाँ पीछे से बजबै कि हैया लू ना माय। तऽ मुँह नहि देखबै, बुझली ने? मुँह नहि देखेबै। ठीक छै, तऽ जा ले। तैयार हो, तैयार हो। माय। हाँ। लथ ना तऽ पानी। ल। लऽ लिअ यौ, हमरा नींद लागल यऽ। ल। कनिया, आलू लोट आलू। लिअ लोटा पकड़ू पकड़ू ना यै यै की कहै छियै उठू ना अखन हम कथी लए उठू हल्ला नहि करियौ की भेल हमरा सुतऽ दिअ ने कते हल्ला उठियौ ने एगो बात कहै छी एक बेर पानि पी लिअ आब कथी अहाँ भेल कहै छी ने हल्ला नहि करू तऽ सुतऽ दिअ हम कहाँ हल्ला करू कहलहुँ आँय, लोटा जे हम बढ़ेलियै कनियाके आँय। तऽ हमरा किछु गड़बड़ बुझायल कथी कहै छियै यौ उठियौ ने की भेल ई मर्दा बाबू एकदम दिमाग अथी केने रहै छै की भेल यौ कनिया कहाँ कोइ छै कखनो नहि चैन रह दियै बुढ़वाके सक्केके बेमारी पकड़ने रहै छै सुत भौजी आइए आइ तऽ हम धराइए जैती ठीके कहै छियै बौआ तहिना कहैत रहै छी अहाँके कि कम बाजू धीरे से बाजू अहाँ अबै छै बुझाइ छै जेना छाड़ा छोड़ी सब जे प्यार करै छै मिलै छै तेना अहाँ रहै छै कर की कहू हमरा जे राति बिरात के आवाज होइ छै पतला कहीं से कहीं लोग सुन जाइ छै भरि राति नींद नहि होइए हमरा तऽ डर से हालत खराब हो गेल बौआ ये हमरो हमरो जेना बुझायल कि जे पानी पानी देह भऽ गेल सिरसिरा गेली डर से सुनू ना सवेरे निकल जाए सवेरे निकल जाए बुझली ना निकलि जेबै ने बाप रे बाप भौजी हमरो आत्मा डरा गेल हे माई माई बौआ ई बौआ ये हमरा तऽ बुझायल जेना कि आब पकड़ लेतै लेकिन अपना सबसे तेज थोड़ी नहीं कोई रेशमी जुल्फे ये सरबती आंखें तुझे देख कर जी रहे हैं सभी और तुझे देख कर जी रहे हैं सभी अरे सरवा के हैं घर में एते बड़का कांड हो रहल है कान आइ मौगी के देखक जना लागे भैंसी बेच के फोप काटि रहल है देखक तऽ